सब भेटतै कि नहि भेटतै सब चीज छै खूब दायल छै तरकारी। ए कोई तरकारी तरकारी ले जेबा सब्जी ले जेबा ए ए सब्जी ले जेबा कोई ए छन अंगना में ए के जे तरकारी वाली के चने चिनै छ सब नाम जतिया ना चिनै छ कथी कथी छै आब नै ना राख न यहाँ अंगना छ। हां आब अंगने या बता। हां अंगने या बता अंगने चल न भारियो लगल हमरा कथे न खते ए तेरी का सब किछ त हमरा अपने उपजै छै। आइ जे छै न बेच लेलिए भोरे बेचै वाली सब आयल रे। राख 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 भारी बड़ भारी छ। हां भारी छै बड़ भारी छै। हां राख। अरे बाप रे बाप उघार है ना ए उघारा राखल ये त रहना त दै चत कछु उघारा न है। देखो अपन भरे तरकारी छियो तरकारी कहलियो ना तेरी का उघार भी देखबै तब न लेबै ओकरा। देखै छी न सब चीज छै। हां कथी लेबी ले ई बैगन केना दै छी? ई 100 टका हतो। अरे बाप रे बाप बाप जनम कहियो बेचने छली ए हैं ई सबटा बैगन का एकदम से लगबा मारना छै पूर्वा पछिया हवा लगा के सुखल चल जाय छौ आ तकरा तू 100 टका हमरा तखन हार्ट अटैक भए जेतै। 80 90 हमरा खरीदे छै 10 टका ने मामा फायदा। ये है बैगन हमरा बाड़ी से ले आइ छै कहै छौ 10 टका किलो। उ बात छोड़ ना जमाना के बात छोड़ ना अखनी त हमरा 80 टका 90 टका अखनी बैगन भेटल छै केना बेचबै हम? नहीं नहीं ई देखी त ई महंग टिर्राल बैगन छौ कतौ महंग खून पसीना बैगन में नहीं छौ। ई देखी त ए एबे की पोलियो मारने छ। हो त जे छै से त हमरा छबे केले। नहीं नहीं एमे बोहर जे छै पोलियो मारने छ। तो बोहर वाला रख देना बेसी भाषण नहीं करना जे लिबी से ले ना भाषण नहीं करना बोहरी बकत खटखट न करना हमरा। ई लाल लाल ई केना दै छी? कोन उ 60 टका गोरे गोरे गाल त टमाटर जका लाल बड़ी सुंदर। ई 60 टका दै छी। कथी 60 टका? 60 टका 60 60 60 किलो 60। हां क्या कान ना सुने छौ 3.20। हां बाप रे बाप तमे 1 किलो। हां बहुत सस्ता दै छी गे। तो सस्ता नहीं छै त कथी महंगा छै? नहीं से कहै छै गाम में लेतो कोई महंगी है। देखी गे एकरा गुड़ भेल छ। ई की जे पानी जे निकले छ टमाटर में से एक दरी रहे ना बिकलै। ए तोरा लेके बैगन मन नै छौ तरकारी लेके? अरे उ बैगन हमरा एकरा कोनो धिया पुता सुन फेर तर करै छी कथी ले? बाप रे बाप बैगन आ टमाटर जना लगै छै रैनिये के लाभ न छै। की गबै छी जे लाभका छियै पुरना त साल के छियै हम मनुष्य अच्छा बेचै वाली आ तर कर छी हमरा ला तै पर ई टिरल हाथ लागे गामे गामे ठकै ले तुमबो न करै छै की बुझबी? ठक ठक ना कोई बेर बज नै सकै छी। का कथी कहबो बात बुझै छी? कथी कहबो तोरा? कहै छी ठक त ठकनिया नै छै ठकनिया छै खरीद के लाम छै ओता बैठ ना मुंह मुंह नहीं है भाईरा से छोड़ै छी ओता बैठ भाषण करै छी भाषण। ई जाके चारिटा आदि डालै छी चढ़ाई देखो त टमाटर छै चढ़ै पूछो छै त वो नहीं बेचली ए तो हमरा बोहनी बखर लावली कथी ले? बोहनी बखर चीज नीके नै छै त केना के देखबी तमाशा तमाशा देखबी तमाशा। चुपचाप भला आदमी का काम छै त पाना लिया पड़तो त लिया पड़तो ना हम चुप ना करू। अरे बा अपना माना चुप कर उ खेबै त बेमार पड़बै कि नीक? अब बेराम पर की मोर की जी बुझा लेबो लेबो ले जाओ ने ले जाओ ने ले जाओ हटा सिखबै कोन तोड़ै छै गौ बा। ए ई कोन है कोन देश के लोग छै कोन मनुष्य छै ककरा ना एकरा जन मने रे उल्टे ले जन मने रे। ए 10 टका किलो बाड़ी में से ताजी दै छियै महंग स्वर्गर बैगन सब रे। की कहलो बाबू नहीं रो हेरो ई कहै छै 60 रुपया किलो एमे लगतै नून हरदी। कसम छोड़ न दे कत छोड़ दे ने छियै केतो तो केतो बाप छियै हमर बाप त तोना फर फर कथि बाप करे से नहीं बुझली। बाप हमर अपने तरकारी के व्यापारी करे छै उपजाबै छै बाड़ी में। ई टिरल हा पियाज देखी दे तोरा कहछन बाबू नहीं पसंद तो छोड़ दे। 200 टका किलो हतो 200 एको टका में न काकी। अच्छा ले तोरा बहनी नहीं भेल छौ देख पुआ दे दे बैगन। बैगन की करबै उ सुखेला फेंक देबै छपार पर ओकर बहनी खराब कए देबी सुखौती बनेबै खराब कए देलकै की ले ले दे तो डंडी तोड़ के ले वो भाड़ा नहीं लेबै डंडी तोड़ के देबा डंडी तोड़ के देबा तू डंडी तोड़ के दै छी बैगन का ए हो हमर त ताजी रहै छै ओकरो ताजी छै हटा ताजी रे महंग लटल लगा बैगन में बैगन तरकारी नहीं किनना छै काकी दामो कनी बेसी कह देली नगरा त के आखिर एकरा 3 खुटी पर हम पहुंचतियो 3 खुटी पर पहुंचतियो बेचबो पुरखी नहीं कर बेचबा त बेचबा त निकल 3 खुटी पर तर हम पहुंचतियो 3 खुटी पर पहुंचाबै एक पवा लेबी दे दे रे तोरा मात्रे बहनी क्या दै 3 खुटी पर तर पहुंचतियो वरगर हां सब सोचगर हां सब दही फालतू बाजै छी अपने से छाट कर ले बसी माथा पसी नहीं लटल हा बैगन सब नहीं लेबू वो की दै छी कपड़ा ए बौआ पौआ छै ना कपड़ा में बांधने छी पौआ छी ओनी हमरा खटखट का आयल गा आ जे नै बिकते त बुझाय सब तरकारी अनका अंगना में आबि ले ना ओहिना हमर बुढ़बा सब ना ओहिना करै छै नै देखै जा भोला कहिया करै छै भोला बाबा या भोलटी बाबा करै छै आ जे तरकारी नै बिकते त आइए तोरा भेंट करा देबो हम तोरा भेंट नै भेल त जानी जाय हम आ भागल ना नै एकटा दही ने जमा कथि लेबौ जा नै देबो एकटा ओते हमरा झंझट के ली के नै देबो ले दे दे काकी एकटा दे दे दही नै एकटा बोहनी क्या देलियो ले जो बोहनी क्या ले ले उठा दे बेटा ए बेटा छौ तोरे केन बोली छौ तोर केन खरखटल बोली तू त हमरा पहिने हार्ट अटैक करै छली बोली केहन छौ महंग फिर रहल हा बैगन ले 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 जो खून जे तू खराब केली से हम ई कथी छौ बस हा बैगन फेर मुंह सम्हार के बात बात दमान बेटा अखन दादा के घर के अपना कोई काम काम जाने के बारे हमर खून खराब तेरी में तोरा के जो राख दे त बस माथा पची करैत रहै छै खून खराब भए गेल छै हमर सब माथा पची जाटा निकलल छै कोई बेचै छै गो जाटा वाला रहा कि कुछो वाला अरे उठा के उठा तो नौकर के छी हमे छी जो उठा बोली में करती तोरा लस्सी रहै छौ तते छिलैत रहै छी ने तू बात सब दिना तरकारी बेचैत गुल तोरा देखै छी न न तो हम देखली न तो बात नहीं बढ़बी न तू कभी जवाब नहीं कर मारल छी मुंह लगा फाक बात छी नहीं बात छी पहले ने जो पकड़ के कथि ल बोलो स दूध तोरी में तहु त बुझै हम मुंह पकड़ के अनेक रंग के ग्राहक रहै छै अनेक रंग के बात बजै छै ओते लगल रहबी नहीं नहीं मुंह नहीं लगा जोन जोन बाबू।